आन दिन ओएह रौद कतेक उगै छलै जे हमरो सुखा दैते। आइ जे ई हम बनेलियै, आइ भगवानोके पता नहि हमरासँ कोन अथी छै। जेनाहि हमर घरवलाके छै हमरासँ आगि पड़ैत रहै छै, तेनाही भगवानोके। ये देखियौ की लेलहुँ। की अनलहुँ हमरा लेल? यौ, हमरा लेल अहाँ की आनब? हालत खराब भऽ गेल। ओ ई हमरा लेल की अनलहुँ? कोन उत्कीर्ण कऽ देलहुँ हमरा लेल आनि कऽ? हँ आइये देखलियै नहीं आर जे छै सीधे जे छै भन्न भन्न कऽ की देखबै हम एकरा? अहाँ से जहन रुपैआ मांगने रहौं जे यौ साड़ी लेल दिअ, चूड़ी नहि यऽ, हँ चूड़ी लेल रुपैआ दिअ, तखन अहाँके रुपैआ नहि रहैए। हँ एक एहि लऽ कऽ हम की करबै? हम मरबै तऽ हमर श्राद्ध करबै अहाँ एहिमे? ये हम कहलियै जे छै खुश हेबै अहाँ, अहाँ जे छै केहन केहन बात बजै छी। बात बाजब नहि तऽ हम कहलियै देखियौ देखियौ, पहिले पहिले देखियौ, ओहिके बाद बजबै। की देखियौ घरमे नहि छलै ई सामान जे अहाँ ई सब अनलियै से? की देखबै? केहन बढ़िआँ छै, राखू। हम मरब तऽ 5 आदमी 10 आदमी जे खुएबै ताहि लेल ताकऽ नहि पड़त। केहन बात बजै छियै, केहन बात बजै छियै? बाजब नहि तऽ? हँ अखने अहाँसँ कनी काल पहिले जे हम कहलहुँ जे यौ किछु रुपैआ दिअ, चूड़ी पहिरैके यऽ, साड़ी लैके यऽ, तखन अहाँ की कहलियै? जे मौगी हमरा संग पैसा नहि यऽ, तू साड़ी साड़ी करै ए गाँव हाँ? में बिकायल छलियै, ओ तऽ देखलियै सस्ता छै तऽ हम कहलियै लऽ लै छियै। हँ तऽ दाँत वाली मौगी सेहो लेलकै, टीवी लेलकै। हँ तऽ लिअ दियौ। गाँवमे बिकाय लए साड़ियो आबै छै, चूड़ियो आबै छै, इएह टा नहि आबै छै। ये बिका हेतै तऽ लऽ लेबै। हैं हम कहलियै हमर मौगी खुश हेतै। आइ कथी हम खुश हैब? रहऽ दियौ, अनलहुँ तऽ हमरा। हम तऽ जाइ छलियै तऽ ओ तऽ मोटकी मौगी छलियै दाँत वाली, तऽ कहलकै जे छै लऽ लिअ बौआ, अहाँके कनिया खुश। देखियौ स्पीकर लऽ के एलहुँ अहाँ लेल। स्पीकर आब एहि पर गाना बजा। हमरा नहि गाना ताना सुनै, हमरा नहि नीक लागैए, हम नहि सुनै छी गाना ताना। ये मुँह कैला फुला लेलियै अहाँ? हैं फुलायब नहि मुँह? बहुत तकलीफ हमरो भऽ रहल यऽ, बुझलहुँ ने? हम अहाँ सबके लेल एकटा अहाँ बात सब जे बताबू जे तऽ। कहबै तऽ से से हम कऽ देब। खेनाइ रे, पिनाइ रे, कपड़ा रे, लत्ता रे, घर रे, दुआरि रे, अहाँके बापके सेवा, सबके सेवा सुरखा करी। बाप हँ रो बाप। लेकिन अहाँके हमरा बेर किताब अथी लऽ कऽ भऽ बैस जाइए। गेलहुँ अहाँ। बैसब किताब नहि लऽ कऽ किताब बैस लऽ गेलहुँ। कऽ। आ ई एकटा बात बताबू, पूरा पेटी तऽ अहाँके जे छै साड़ी से भरल छै, हैं? कोन पेटी साड़ी से भरल छै यौ? हँ हाँ तऽ कते पेटी साड़ी में आगि छै? लगा दियौ, पेटी में आगि की लगा आगि दियौ। लगा देबै? क्या हाँ को तऽ जेकर देलियै साड़ी हेतै खरीद से कऽ जरि हमरा? जेतै, जरि क्या जेतै। को देलियै? हँ खरीद कऽ देलियै हँ एको गो? हम नहि देलहुँ। हँ अहाँके माय देलक हँ, केओ देलकै? माँए देलक। यही हँ। ने अहाँके पास में जरूरी छै जे पेटीमे छै उएह धैले वला पहिरी? अखन नया जमाना के कतेक नीक नीक साड़ी सब चलै छै। नया जमाना के, नया जमाना के, नया जमाना जकाँ सकल ये, हैं? सकल नहि ये ताहिसँ की? फालतू वाला जेहन बात सकल ये बजै छै। तेहने ने शौक पूरा हँ करब। तऽ ठीक छै, आब ई लऽ कऽ आबि गेलियै, आब एकरा राखि दियौ। कतेमे देलक हँ ई? कते 5000 मे देलकै? सएह बुझियौ, 5000 रुपैआ एखन अहाँके निकलि गेल आ हम जे अहाँसँ 1500 रुपैआ मांगने रहौं तऽ तखन अहाँके पासमे नहि रहए। कते खेल खेलाइ छियै हम अहाँ? जे किछु भी लाबै छी अहाँके मातम केला पड़ि जाइए। मातम पड़त नहि यौ? हँ पड़त ने। एहि सबके तऽ ई नहि छलै, नहि छलै घरमे तऽ छलैहे ई सब। गाना सुनैके लेल हम मरल तऽ नहि जाइ छलियै आ हमरा कोनो शौक वौक नहि होइए गाना का, टीवी का टावर। ये अहाँके नहि ये ने, अहाँके किछो के नहि ये, अहाँके खाली साड़ी के ये। बुझलियै? तऽ रहत ने। हमरा तऽ शौक ये, हमरा गाना बिना नहि हँ मन तऽ लगै शौक यऽ छै। तऽ जाउ ओछाइन पर मे सिरमा मे ओ राखि लेब आ 5000 मे ई राखि लेब आ तखन गाना सुनब। ओकरा के ओकरा तऽ राखि दियौ पेटी जाउ मे। पेटी मे आ राखि। एकरा रखबै सिरमा तर मे, बुझलियै? हँ जाउ सिरमा तर मे खिड़की राखि लग मे लगा दै छियै एकरा। खिड़की लग मे जाउ, अपना की कहै छै कपार पर लगा लेब आ तखन सुनैत रहब। गे तू अपना कपार पर धल। हमरा अपना नहि कपार पर जरूर धल। हम कहने बुझल? रहौं कानै लेल, कहने मुँहे रहौं। फोड़ि देबौ एहिसँ। हँ, मुँहे फोड़ि दै छै, हम एकरे फोड़ि देब। फोड़ि दे, हाथ लगा के हाथ देखी तऽ। लगा के हैं? देखी। तोर भए देन छलो पैसा? भए तोर बाप देन छलो? तू ही कमेने रही रौ कोरिया मनसा, तू ही जब कमेने रही कोन हमरा रुपैआ पैसा दऽ देलक? चुपे चाप छी हम, ठीक छै? तऽ राखऽ घरमे। सामान लाबै छै तऽ गरमे गरम, हरदम गरमे। गरम रहब ने? हँ एक बात कहब, ई सब आने के कोन जरूरी छलै? खरीद के हाँ लान। हाँ ठीक है ताहे। ठीके छै ने? अच्छा। खाली बर्तन ठीके लऽ छै। आ हम जे रुपैआ मंगलियै जे हमरा साड़ी लेल दिअ, चूड़ी लेल दिअ, तखन की कहै जो जे भी की कहियै से तऽ कहितियै साड़ियो खरीद दितै। कतऽ खरीदली? ओ गाँवमे आयल छलियै तऽ सब लै छलै तऽ हमहूँ कहलियै लऽ लै छियै। फेरी माथा वाला पर से लेने चढ़बथुन, ठीक छै ने? 5000 मे देलकै हँ एगो। हँ तऽ हम पाँच अकेले हजार मे? हँ। हम कोनो अकेले थोड़बे ले लेलियै। ठकि लेलकै। पूरा आ देख। ठकि लेलको रे, बूढ़ सूढ़ से अनुभव लीता है कुछ। सएह हमसब बात। कुछ नहीं लीता। हमरा नहि कते जरूरी लै कते कते ठीक छै चारि ने? गुना कहतै। कतेक होतै? हँ 15 तऽ 16 सौ दऽ मे अबियौ जतऽ सँ ओ अनलियै ततऽ। 1500 तऽ आनि दे, 2000 मे आनि दे तू, 4000 मे आनि दे तू। तोरा एहि तबेला तऽ छेबे छै कानून ई सब जे छै। ओ तऽ छलैए तऽ की तें भऽ ने गेल? छलै तऽ कोन जरूरत छलै एकर सबके? हँ जतऽ सँ अनलियै कुट ततऽ कुट देखियौ कटे है हेबे रुपैआ। करतै, दऽ अबियौ। कुट कुट तऽ आब योगा। हाँ तऽ यो तऽ ठीके कहल, पैसा बेर मकाल रोक लोक रखै। आब ओ लेतै, आब लेतै ओ हैं? ड्रामा करै छै तू की तू सब? हँ तऽ जे मन हम मे आबै कोनो से सामान खरीद। लऽ कऽ अबै छियै तऽ तोरा सबके जे छै मातम केला पड़ि जाइ छै हौ। मतलब कमाइ छी तऽ फ्री फंड उड़ा रे। हँ, हम कमाइ छी, बैंक हम- बैलेंस रख। देख। एहन कमाइ मे तऽ आगि लागे जखन घर वाली एक एकटा रुपैआ लेल। आदमी से मुँह फोड़ देबो, सीधे आइ से मुँह। देखक मुँह फोड़ा फोड़ी करे, टेंशन नहि लिअ। तऽ की भऽ गेलै? तब एला हेतै आ नहि तऽ एहन कर ने। एकरा राखै छी घरमे। रे। की? नहि तऽ सोचै छी कि ई अपना तऽ हेबे हो। आँय? हँ, तऽ छै। तब तऽ एकरा तऽ- पेटीमे राखि दै छियै। हँ तऽ ई हम ऐसे कहै छी कि बुढ़बा मतलब छोटका के दबाबै छी। छोटका के? छोटका छोड़ा के सबके दिक्कत करे चले। सएह तऽ ओकरा दऽ कहलखुन दै इहो छी। कतेक दुनितियाहा छथिन, हँ? ये अभिये की करियै? इहो सामान लऽ के दुनितियाहा एलियै छै। तऽ कहलक से राखो, नहि बेकार छै। राखो। फ्रीए मे देत। अरे से हमर हमरा कहक नहि जरूरी छोटका बड़का के, हटो, लऽ अनलक हम राखब अपना। कनि अखने अहाँ कहै छलियै कि है है हँ, कोनो बात नहि। कमा लेलहुँ हँ पैसा। आइए तऽ हमर। सड़े गलत वाला चीज नहि छियै, ठीक छै ने? ओकरो कुछ होतै तऽ देतो। नहि ये जरूरी। हमरा नहि नहि चाही, हमरा नहि चाही। हम ओकरा की ओकरा जानै पर छियै? आ ई कै कै मुँह से ई कहलखिन? कहियो लाज लिहाज बुढ़बा। नहि छै? लाज लाज वाला बात नहि है मेरे। लाज नहि ओ लगै छै। छोट भाई हो, बड़ छी तऽ कनि देखिए देखिए। छोट भाई कथी के छै, छोट ओ हमरा भाई? की बड़का कथी के बुझैए? छोट भाई? की भेल? हँ, आइ तक हँ। अखने सब रंग के बात इएह सब बचे, सब रंग के नहि बात। तऽ हिनका दऽ के दियौ बात तऽ दऽ बजै अयथिन छै। तखन बड़ नीक। कि हँ? हमरा कहिया छोटका के दऽ दै छी? सएह छोटका के बुझियौ। दऽ दै छी। अरे नीक अखन जे करैए। लड़ै छली दुनू परानी तऽ हम कहलियै ओहिसँ अच्छा होतै। लड़ै नहि दुनू छलियै। प्राणी मे किछु हम लड़ै लऽ के- छलै ताहिके मतलब कि लोक बाँटि दियै? उलटि जाइ छै। हँ? बुढ़ बाप। उलटि नहि उलटि जाइ छी जायत। बुढ़बा। हुनका नहि दुनू लागै। यहाँ रहतै अरे ओ तऽ सब छोड़ू, खाय हम तऽ बुझि गेलियै अहाँ सब छोटका के बारे में- छोटका छोटका के बारे में ज्यादा- सब देख सकते। खोल छोटका के एतेक अथी तहन जौन छोटके मे ए, राखी खियाबै छी घर एम्हर। तऽ बुढ़बा जे छै। छोटके मे खेलै। हँ तऽ की राखू उम्हर से ई सब। खाय ला लेलक, बताब सब रंग के बात। जा ना, जा ना, छोटके में खा लगा जा, छोटके में खा लगा जा। छोड़ दियौ, खा दियौ, बहुत दियौ। छोटका मतलब कनि बोलि की कुकुरो देलियै के कनि छोटके दऽ मे दै छै खाय लेल। दऽ छोटके दे में खा ले दे। हँ, कुत्तो के लोक खा कनि थोड़ा दऽ दै जा। छै। ए, अहाँके मन हम कुत्ता नजर आबि रहल छी। कुत्तो से कम दर्जा नहि छै, बुझलक ने? कुत्तो से कम दर्जा नहि छोटा आब छै। हम कुत्ते छी ने। हँ। चाटू ला नहीं। हँ तऽ जाउ खाना छोटके मे। खा ले। नहि, नहि, खाना जरूरी तोरा नहि के छै। छोड़ दियौ। कुत्ता बानर कहते आब खाना। भूखले।